केओ जे आबैए ओ महिला हेतै झरना जमा कए कऽ राखलकैए। आब कहलकै कनिटा नुनू उठा देखियौ, तऽ तैँ उठबै खातिर हम रुकल छी। आब गाम घरमे सब अहिना एक दोसरके मदद करैत रहै छै। कनिटा हमहूँ मदद कए लै छी कहियो काल। देखियौ कोइ ककरो कुछो कहै छै तऽ सब करै छै, मतलब सब एक दोसरके चिन्है नहि चिन्है ओ अलग गप छै। ओना तऽ हमरा सबके ई जरूर है, अहाँ सबके साथ है कि अहाँ ककरो चिन्है नहि हेबै ओ अहाँके सब चिन्है, तऽ ई होइते रहै छै गाँव सबमे। आ ऊपरसँ जब अहाँ गाँवमे नहि रहबै तऽ ओ तऽ आओर अलगे गप भए जाइ छै। देखियौ बाप रे, वजन तऽ बहुत रहै, ऊपरसँ बेढंगा तरहसँ ऊपरमे राखैवला सामान सब रहै। की कहब, केना लए जाइ छै बाप रे। तब लोक कहलक छोरा सब मजबूत होइ छै, कहियो तऽ महिला सब एते मजबूत छै कि उठा कऽ पटकि देतै तऽ चारि नाल चित भए जेतै छौड़ा सब। महिला सबके आत्मविश्वास नहि छै, मतलब छै लेकिन ओकर कमी छै, जितना होना चाही उतना नहि छै। नहि तऽ छोड़ा सब उठा उठा कऽ पटकतै, उठा उठा कऽ पटकतै। अखन तऽ कमे पटकै छै, तब मारतै हँ एकदमसँ धराधर धराधर। देखियौ की जोरदार व्यू छै, की जोरदार व्यू छै, मस्त गजब। बाप रे, भयंकर हवा चलै छै, की कहब। पकड़ल जा रहल छै, तब ने हम कहै छियै महिला सब बहुत मजबूत छै। कहियौ तऽ एक्सपीरियंस ओकर बहुत भारी रहै, एहि महिलाके तऽ आओर भारी रहै, पूरा भरल छै केना, बहुत पीछाँसँ लाइव। गामके महिला सबसँ पंगा नहि लिअ भाय, नहि तऽ देह हाथ तोड़ि देतौ। देखियौ ईंटा सब निकगरे छै, लेकिन चिमनी बन्द भए गेलैए, तऽ आब ई सबके फेरसँ माटि पर धए देतै, तोड़ि देतै। लेकिन ढकि देतियै तऽ फेर बनबैत कला फेर रख रखावमे दिक्कत छै। देखियौ ई लजौनी छियै, जकरा छुई मुई कहै छै। देखियौ केना मुरझा जायत। छुई मुई एहिमे काँटो होइ छै, तऽ कनिटा ध्यानसँ, नहि तऽ गरत हाथमे तऽ। हँ एगो चीज आओर छै स्पेशल देखबै छी, हेबू ब्लू कलरके जे देखाब दैए ओहिठमा सेबके गाछ लागल छै। 2 महीना पहिले 3 महीना पहिले लगेलकैए, तऽ अभी छोटगरे छोटगर छै, तऽ ओहो देखबै छी। जब नमहर हेतै ने, जब सेब सब फड़ै लागतै ने, तऽ ओहो जरूर देखायब। आओर ओ अपना घर पर जे छै बहुत सारा आओर फल सब लगेने छै, कियाकि अपना यहाँ ई सब नहि फड़ै छै, आ ओ लगेलकै देखै लए। अभी तकमे एके गो फड़ैए, स्टार फ्रूट कोनो यऽ, खायमे तऽ ओते बढ़िआँ नहि लागल, खट्टा मीठा टाइपके कुछ छै, तऽ पता नहि कोन कोन चीजमे ओकरा खायल जाइ छै। हमरा सब तऽ सब किछुमे नमक मिर्ची दए कऽ खा लै छी, तऽ कोनो बाते नहि छै। देखियौ एतऽ पहुँचे गेलियै, आब देखबै छी अहाँके कि की केहन पेड़ छै। कुछ पेड़ एमे से जे छै ने सुखो गेल ये आ बीच में दाइलो रोपल छै त एक तीर से दू शिकार भए गेलै। देखियो की मस्त के पेड़ भए गेलै, सबटा एकदम हरिया गेलै ये। बीच बीच में जतऽ नहि देखाब दे है तो ओतऽ ओतऽ सूखि गेलै। करीब 50टा से ज्यादा पेड़ हेतै, 100 गो तो पेड़ जरूर हेतै। ओ बीच में मचान छै, ओ रखवाली के लिए बनायल गेलै ये ताकि देख रेख भए सके। जब फड़ऽ लागतै ने तब देखायब, तब बहुत मस्त लागत देखैमे। कियाकि अखन एहिमे की देखबै, बात छै कि नहि छै, एहिमे देखै लए कुछो छेबे नहि केलै। हँ ई गाछ छियै तऽ गाछ तऽ गाछे होइ छै, सेबके होवे, लतामके होवे, आमके होवे। लताम बुझै छियै ने, अमरूद, अपना यहाँ लताम कहल जाइ छै। सब जगह सब कुछ कहल जाइ छै। देखियौ मिथिलेमे जेना 5टा सिटी अथी 5टा जिला आबैए, दरभंगा, मधुबनी, सहरसा, सुपौल, मधेपुरा। ई तऽ कोसी क्षेत्र भए गेल, ई तीनूके एके संग कहि सकै छियै कोसी। आ भागलपुर, भागलपुरमे मतलब ई सब एरिया जे छै ने मिथिलावला एरिया भेल। एहि सबमे जेना हमरा सब झिंगा कहै छी, ओ कद्दूके दोसर वेराइटी नहि होइ छै, तऽ ओ सब किछु आओर कहैए, कतहु कतहु आओर कुछो कुछोके, लेकिन जनरली सब किछु मिलले रहै छै। भाषामे बहुत नाम मात्रके अन्तर रहै छै। आ हमरा सबके भाषा किछु अलग यऽ, दरभंगामे किछु अलग बोलल जाइए, आ भागलपुरमे किछु अलग बोलल जाइए। तऽ इएह भाषाके कनि कनि टाके अन्तर छै, बाँकी सब किछु सेमे छै, कोइ अथी नहि। देखियौ ई मूँग पाकि गेलै, आब एकरा एकहक एकहक टाके तोड़तै। देखियौ जे करिया छै ओकरे टा तोड़तै, ई हरियरका आरके नहि तोड़तै। सोचियौ कते भीड़वला छै। एहिमे किसानोके नहि ओते फायदा यऽ। आब तऽ ऊपरसँ खेत आरके उर्वरक शक्ति साफे कम भए गेल यऽ, तऽ ओकरो कोइ अथिये नहि यऽ। हमरा एक चीज बहुत सुन्दर लागल, ई देखै छियै, ई पूरा सरकारी पेड़ छी, ई पूरा हर जगह लगेलक यऽ। रोड के साइड में, रोड मतलब सड़क, अच्छा रोड इंग्लिश शब्द छियै, क्षमा चाहै छी। नहर सबके साइड में, रेलवे लाइन के साइड में, आब तऽ अपना यहाँ बगल में रेलवे लाइन यऽ, तऽ ओहि जगह जे छै लगेलक यऽ दुनू साइड। जितना सरकारी जमीन रहै ने ओकरा ऑक्युपाइड करै बहुत पहिले भए गेलै रहए, आ ओहि दुनू साइड पेड़ लगा देलक, बहुत मस्त के यऽ। किएकि अपना यहाँ एते पॉल्यूशन आओर होइए ने, तऽ ओहिसँ कनिटा तऽ जगह सबके यूटिलाइज भए जाए तऽ बहुत सुन्दरवला बात छै। की छै कि नहि छै? देखियौ एहि गाछमे नीचेमे कटहर फड़ल छै, कखनो कोइ तोड़िके, एगो शायद कोइ तोड़िके लए कऽ भागि गेलै रहए, ओहि दिना आबिके देखै रहै। गाछ सबके कटहर बहुत बढ़िआँ लागै छै खाइमे, मत पुछू। ई आम सब भेल, ई सब फड़ल छै। ई देखै छियै, ई शरीफाके गाछ छियै। आ एगो एहिना होइ छै, ओ अत्ताके गाछ होइ छै। एहि गाछके चिन्है हेबै तऽ बता दै छी कि ई जिलेबीके गाछ छियै। ओ मार्केटवला ने, ई एगो खायवला जिलेबी होइ छै। एहि गाछमे तऽ ओते नहि पता चलत किएकि हरे हरे छै। कहियो जब तोड़बै ने तऽ ओ देखा देब कि केहन होइ छै जिलेबी। तऽ आइके वीडियोमे एतने टा रहए दियौ, फेर आगाँ वीडियोमे आओर देखायब। चलू मिलै छी फेर।